कृपया हमारे चैनल अपन मोन को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। सब्सक्राइब करने के बाद घंटी के निशान को दबाना न भूलें न भूलें। ये चलू ना खाए ला भरा गेल, खाना खेबे ना न के जो आ उठू नै हां के नै जे मन कलियो न जो न चलू नि ये कथि लेना करै छियै नै तब नि कहत खाना बनाबू खाना बनाबू अखनु बनेलिए नै उठै छियै उठू हे ते भोरे की करनी खाना बनाबे जो नै के बके हां उठू नि ये नै जो जो कते अथी छै लिया सुतल रह जाइ छी हम नै खेल के त नै नै खाय छै नै खा देखते हैं। आब हमहूँ नै जेबो। उठबा पड़ते नहीं तो भूखले रहे हमर की दुलार मुलार कर छी हमरा 19 छै 20 छै सुति रहलियै यार ये अहूँ ने खेलियै ये या चलू चलू खेल चलू नहीं जेबै चलू नहीं ओहिना मजा कर जाओ तो चुपचाप बेसी बाजू उठ के जेबा सुतल तू जी त हमरा केना उठ बैठना अहाँ के बस निकले लगै छी नहीं जेबी नहीं नहीं खेबे जाओ नहीं जेबी नहीं खेबे गालू नहीं आ जाओ नहीं जेबी तू नहीं जेबे जाओ नहीं जेबी एक सौ के दिन नहीं जेबे नहीं जेबे कनी रिपीट लगेने छियै जा ले ले ठीक है ले हां चलू ना ये जेबे त सा यार भूख लागल चलू खाइ छी जाओ चल जाओ हमरा नींद नै टूटल रे हम कहै छियै अखन भोरे छै ये हमरे मन नींद लाग जाओ उठ के नींद लागै हे सुतल बुझिए न लियो बाप रे कन्या भोरिया नहीं देखने ठीक जाइ छी उठे न तन की कहै छी मुँह भुखले रहि जेबै ओहो भुखले रहि जेतै हमरा संग संग। फोन देखै छी के कर लेबै फोन। हाँ भैया की हाल चाल छै भैया? ठीक छै भैया। हाँ मम्मी के नाम छै भैया? बाप रे बाप कहाँ आबै छै गरम लागै छै कहियो खाइतियै जातियै कतौ हमर की 20 छी हमर 21 भए गेल छै देखै छियै उतरल छै ई केना। हौ बाबू तब नहि कोनो भाव दै छै हमरा एगो बाई कतऽ ने कतऽ फोन करै छै गो गो बा की भेलो भैया गो कथी लऽ कऽ कानै छी गो रे बो नहि पूछ की भेलो कौन केना कहबो बोरे कहल नहि जाइ छै हमरा कौन गो भैया की भेलो रो बो आप ककरा लाग रहो बोरे बा की बोलो भैया कौन गो रो बाप की कहबो बादल नहीं जाय छै बोरे कौन भौजी के कुछ भए गेलो से नहीं रे बोरे हजिए त ठीके रे दोसरो कर दिए बोरे भौजी की नहीं की भए गेलो की भेले कौन गो रो बाप कोना कोन कोन चोवाला फोन करे छै ए करे दे तू अपन भैया तियाल करे देते गो तू के भैया नहीं कर छै बोरे कहियो न रे ए करे देते भैया लोग नहीं बोरे कहियो न एगो मोबाइल में चेक कर ली गो हमरा विश्वास नहीं है बोरे भौजी के बोला त अखन चेक करबे मोबाइल तो ही बोला हम नहीं बजाबो भौजी ए नहीं आबू भौजी कोना छै यौ कथि कहै छलियै भौजी ए नहीं आबू त कथि कहलियै गप करल भए गेल गप करल बुझी बोरे भए गेल गप करल एकरा हां भए गेल गप करल। भाभी ककरा से गप करत रही अहाँ मोबाइल में? ए की कह तोरा पूछी त भाई ककरा से फोन आयल रे भाभी यौ? ये त अहाँ कथि ला ना टप टप चुएत रह जेना लगैत रहे कानै छली रे त कानबै ना भोर से भूखल जा तू जेहन करम करै छी त हम की हंसबै ना फुलबै कोन करम करै छी हम कत फोन करै छली ए बीमारी वाला अपन भाय से बात नहीं करबै तोरा कथि बुझै छौ मोबाइल रखै छै फोन आबै छै त ककरो छोड़े मर दबा के फोन भाभी सुनू ना भैया के शकल देखै छी अहाँ केना रह त भे नै रहत के राखनी हम नंबर देखा देब अहाँ के देखू विदेश में जो से छला। हां विदेश में छले से छले मलेशिया में। भाईजी अहाँ टेंशन नहीं ली हम मोबाइल चेक करै छियै तै काल तू हमरा उठबै ले छोड़ देली उठबै ले सुतै ल अहाँ के कहलू ने चलू खाइ ल कते शंकालू वाला छै एकरा सुन 1 मिनट में रहे वाला छै हमरा। भैया जी यौ ई त भाई के फोन है जेठका भाई के है मलेशिया से है बच्चे बड़ा। हां तो पर हमरा संग के रहले गलती भए गेल बुझलिए ने गलती भए गेल। नहीं ये दुनियादारी बहुते लोग सुनै छै ने। हां त हमहु कहलिए जे कोनो ठीक छै चुप भागो आ आ हां एहन बात कहै छै दोसर दिन फेर कोन बात नहीं आब नहीं कहबे आ चलू ने खाइ छी बंद भए गेल। सुनू भाई मिस्टेक भए गेलै भाईजी से की खाना खा दियो मुंह कान सुखा गेल। बड़े तोरो देखै छी खेली हमहु ने अखन त आइते छी जस्ट टाइम ए देखियो लियो जे को लियो खाइ ले तीनू खा दियो भाभी बैठी छी हम दुनू जा लियो कानू आबू ओत बैठी छी आइन त जाय दिन के बाद एना शौक करबे ना त हम नहीं आब नहीं करब। ए सुनू ना कहियो ना एकटा बड़का थाली नहीं है फुली वाला दादा के जे जद्दू को भेटल रे। हां वह थाली में तीनों आदमी संगे खा लेबे लियो हमरा संग नहीं खाओ नहीं खेबे यार अहाँ के धिया पुता त गिज गिज खाइत रहे छी नहीं खाब अहाँ सिखा देब नीक से खा भाभी हो भाईजी संग नहीं खेबे त हमरा संग खेबे न ले के आबै छी हम ला लिया लिया ले के आबू हमर कचका मरचा ले लाब ए त प्याजो ले लेबे नून नहीं बिसर जाब के त सब तरकारी अगर बिगड़ल नहीं रही नून मरचा खाइए पर। भाईजी आबू बैठी छी त ए बाबू नीक से ले ये नून मरचा कुछो नहीं है कुछो नहीं है नहीं है कुछो बात तो या ना बात रखना रुकर के खा लेलक कुत्ता अब की लाके अब हम आलो एगो भाई का कर देलम पैर भए गेलै सब खा लू कुत्ता। हां त सब रमा कठलवा हम नीक भेलो ना रमा कठलवा की नीक हेतै अहाँ के कहने छलू ने तखन तेज चलू खाइ लिअ त किया नहीं एलियै खाइ ल चूड़ा मुड़ी छ चूड़ा मुड़ी नहीं छ दाल छ भुजला खेबै पेरबा छियै न न ये जो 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 ये मोर दरला दाल केना खेबै यार दरला दाल नहीं खेबी केना खेबू दाल खाला हम जाइ छी भनसा कर दे ए एते रह न भनसा करबी कह दे ते उजर छी कार्य भए जेबी की हेतै आग भूखल हम नहीं देख ना तब कने पानि लागि गया बुझली आ पी लै छियै आ तब रोज खर्च भनसा करियै हेतै ना भाभी पानि लगा आबू कने बहुत प्यास लागि गेल छै की खाना आबै छी लिअ बा ना भूखल रही भरि भरि दिन लिअ गेलो नै म भाभी हो ई बोतल में पीर नया स्टाइल से पानि पिए का बो की करबी ने बुझी आब करना ने भनसा बो रे बड़ी नीक से करना रे रे आब कुत्ता खायल देब अपना दोस्त छै कोनो। हां कुत्ता से त खायल नै छै भौजियो कोनो दोस्त छ नै आब तेरो दाम भौजी करतै त कारी भए जेतै कारी भए कह हमरा भी इतना टेंशन छै ना छै ना भाभी जे त टेंशन रहतै न लिअ करू जल्दी लिअ एते अहाँ कनी देर सुति रहू की भाभी अहाँ कुर्सी बैठू न नै कोन बात अहाँ बैठू, बैठू न। अहाँ बैठू बैठ बैठ अहाँ बैठू भाभी का दे भारी सोचे बुझे एते आप सब भनसा भाभी अहाँ हम ट्यूशन लिअ जेबै ना हां अहाँ ट्यूशन जेबै जाउ न ट्यूशन जा पड़तै जाउ न त ले बच्चे तो शाम में आबिए भनसा हेतै त आबिए खाइ लो एते ले भैया जाइ छियो हेतै ले लिअ भाभी अरे 1 किलो मुरई ला ले बोरा वाली हटिया ले चलू अपना गर्मी लागै छै चलू पंखा में लाइन छै हां लाइन छै आबू। ले लिअ लिअ चलू 12 भेलै ना 12 से 3 तक रहतै लाइन लाइन चलै छी की?